कतऽ जा रहल छी, कतऽ जा रहल छी, अपने ही सोचमे बहल जा रहल छी। कतऽ जा रहल छी, कतऽ जा रहल छी, अपने ही सोचमे बहल जा रहल छी। ई की कऽ रहल छियै? एह, गर्मी मास आबि गेलै आब तऽ हमरा ओ फ्रिज त्रिज के पानि नहि बढ़िया लगैया, हमरा एकरे पानि मे स्वाद लगैया। ये बड़ गड़ावड़ै छै एखन। एह, कनि झाड़ पोछ कऽ दै छियै, सफा भऽ जेतै तऽ पानि भरि देबै। कनि काल छोड़ि दियौ, जे हम उठि कऽ बादमे धो लेब। ओकरा राखि दियौ नीचा, राखि राखि दियौ, राखि। अच्छा छै ने, अहाँ रहऽ ने दियौ। हँ, कहलहुँ ने, राहुल फेर नौकरी छोड़ि देलक, दोसर पकड़लक। से किया? के कहलक? समझ कहलक, हुनके से गप भेल छल। किया नहि टिकै छै कोनो नौकरी? अपन राहुल पढ़ऽ मे तऽ तेज छलै। से बात नहि छै। तहन एना किया? कोनो ग्रहक फेरी तऽ नहि छै? ककरो कुंडली देखबियौ ने। से तऽ कोनो बात नहि छै, चिंता के कोनो जरूरत नहि छै, सब ठीक छै। एहि लगा कऽ 5टा नौकरी छुटलैया, केना नहि चिंता करियै? एहि लए कहैत रहै छलियै जे सरकारी नौकरी के तैयारी कर, लेकिन तहन बाते नहि सुने, आ अहूँ खाली ओकरे दही में सही करैत रहै छलियै। अरे तऽ केना नहि करती? हमरा कहलक जे इंजीनियरिंग कऽ कऽ से हम सरकारी नौकरी करब, हैं? ओ हराम के कमाई खा कऽ आ ओ घुसखोरी जीवन जीव कऽ कऽ आ हराम के जीवन जीवैत हमरा नहि नीक लागत। हमरा स्वतंत्र रहऽ दिअ। एक तऽ बड़का जाति, ताहि परसँ ओ आरक्षण, ओ हमरा नहि तरक्की हैत, खाली पेट फुलेने जिंदगी जीवैत रहब, तऽ की करी? जेना अहाँ ईमानदारी के ढोल पीटैत भरो जीवन हमरा लाला छुच्छी बनेने रहलहुँ, तहिना ओकरो बना देलियै। अहूँ ने एकटा बात की सुनै छी, कतऽसँ कतऽ चलि जाइ छी। ये एहन कोनो बात नहि छै, चिंता करे वाला बात नहि छै। हे भगवती, हमरा बेटा के तरक्की दियौ, हम पातरि देब। ओ कनि हमर गप सुनि लिअ ने। ऐ यौ, ओकरा कोनो नौकरी टिकै नहि छै आ तैयो अहाँ कहै छियै जे कोनो बात नहि। छगुन्ता लगैया हमरा अहाँके ज्ञान पर। हैं, ठीके लोग कहै छै जे बूढ़ भेने लोग सठिया जाइ छै, से हम देख रहल छी। आइ काल्हि के जमाना मे जे जते नौकरी छोड़ै छै आ नवका पकड़ै छै, बुझू जे ओ उन्नति करै छै। ई की उल्टा पाठ हमरा पढ़ाबे लगलहुँ? बेसी फूसि फटकि कऽ हमरा नहि भरोस दिअ। हमहूँ आब कोनो बच्चा नहि छी, अबोध नहि छी, 55 बरखक भेलहुँ। ये कंपनी मालिक केओ नौकरी से निकालते तखन खराब बात भेलै, आ जे निकले वाला अपने से नौकरी छोड़ते आ ओहिसँ पहिले दोसर नीक नौकरी रखने रहते, सेहो बेसी दरमाहा वाला, तऽ ओहि नौकरी छोड़ब के अहाँ अब नहि कहबै? किया नहि बुझै छी? से बात। हाँ, सएह बात भेल। अहाँके खुशियो वाला बात मे ने तो दुखे हुआ लगे। तऽ राहुल ई बात हमरा अपने किया नहि कहलक? हाँ, एहि बात के लऽ कऽ तऽ दुख होइ छै। ई बात हम समझ सकिया हे लगैया जेना बेटा हमरा से दूर जा रहल हो। अहाँ फोन केने रहियन कि समझ केने रहै? समझे केने छला। ओहिना एना कहियो काल गप भऽ जाइया तऽ कहला ई खुशखबरी। ये हमरा गैस जेना परेशान केने। हम कनि अबै छी बाथरूमसँ। की भेल यौ? हे, पिछड़ि कऽ खसि पड़लहुँ, डाँड़ टूटि गेल गैया। देखू अनिता, हम जे काल्हि रातिमे अहाँके बर्थडे विशके लगेने छलहुँ हेँ फेसबुक पर, ओकर 1000 लाइक आओर 200 कमेंट आबि गेल छै। आओर सबसँ ज्यादा लाइक तऽ देखियौ जे केक हम अहाँ लए मंगेने छलहुँ हेँ ओहि पर भेटल छै। वाह! हँ, ताहि दुआरे अहाँ हमरा 12 बजे रातिमे केक कटवा देलहुँ तऽ भोरे भोरे इंस्टाग्राम आ फेसबुक पर धऽ दियै। नहि अनिता, आब इएह ट्रेंड चलै छै। रातिके 12 बजेके बाद तारीख बदल जाइ छै ने, तैँ लोक मैरिज होइ, एनिवर्सरी होइ या फिर बर्थडे होइ, लोक रातिए 12 बजे केक कटाबै छै आओर अपडेट कऽ दै छै, कियाकि रातिके 12 बजेके बाद तारीख बदलि जाइ छै। देखियौ एहि रील्सपर 3000 ने व्यू भऽ गेलै जे इंस्टाग्रामपर एखन देलियै गऽ 2 घण्टा पहिले। सबसँ बेसी कमेंट तऽ ओहि सूटपर छै यौ, जे हम अपना मनपसन्दसँ सूट खरीदने छी। आरो मनपसन्द सूट लेबऽके आग्रह तऽ हमही केने छलहुँ हेँ ने। एते भारी पैकेजके नवका कम्पनीमे जे नौकरी पकड़बै तऽ ट्रीट तऽ दिही पड़त। आओर एतबेसँ नहि मानब हम, हमरा ने सोनाके चूड़ी सेहो आ मम्मी पापाके गिफ्ट सेहो चाही। से तऽ भेटबे करत आर हुनको सबके देबै। हम तऽ शानसँ कहै छियै, दुनियामे नहि हेतै केकरो हमर कनिया सनके सुन्दर कनिया केकरो। हमहूँ कहै छियै, हमरा पति सन ककरो नहि हेतै बर। इहो बड्ड बेकार छै, जखन कनि बात कर लागि कनि प्रेम मोहब्बतके तखन ते फोन करै छथिन। की पता कोनो जरूरी काज हेतनि हुनका। कोनो जरूरी काम नहि हेतै, गाम पर चुपचाप राम राम जपथिन से नहि, जखन ने तखन बेटा पुतोहुके रंगमे भंग डाले पड़थिन। तैयो एक बेर जे पूछि लैतियनि कि की बात छलैए तऽ की होइतै। कऽ लेबै ने हम कखनो निचेनसँ बात। आइके दिन तऽ हमर यै, अखन जे करै छलै से करू ने। की भेल? केलिए राहुल के फोन ये? हँ केलिए, मुदा काटि देलक। हाँ। कहियो ने फेरसँ। आके छोड़ू, चलू ठीक है, मच के दीदी हेतै। हाँ, नीके केलिए, नहीं तऽ चिंता हुअ लगतै। से तऽ बुझलिए, मुदा हम असगर केना की करब? हाँ। डॉक्टर के देखेनाइ जरूरी है, एक्सरे करऽ पड़त। आ एहि अवस्था मे जे डाँट टूटै छै ने तऽ भरो जीवन लोक चोट भऽ कऽ केना जियब? से जे लिखल हैत से भोगब। ई हम ई कहै छियै, ककरो केओ लऽ जेतै आ जाकऽ बड़का हॉस्पिटलमे कतौ देखा दैतै। अरे ओकरा सबके बीमा रहै छै तऽ ओ कोनो प्राइवेट अस्पतालमे जाहिमे बढ़िआँ इलाज हेतै ओहिमे देखा दितै। हाँ, जाओ, कनि एक गिलास पानि पिया दिअ। अहे, अपने सब कोनो दवाई के दुकान पर जाओ, कोनो गोली आनि दिअ जे दर्द के मारत। ठीक छै, ठीक छै, हम नेने अबै छी। हाँ। लिअ, नहि, फोन बजैया, कनिके फोन छै। हेलो। हँ माँ, गोर लगै छी। हँ ये कनि, सौभाग्यवती हो, पुत्रवती हो। केहन छी? हँ, हिनकर बेटा ने ऑफिसमे मीटिंगमे छलखिन बिजी, तऽ हमरा कहलकै से बात कर ले। की बात छै? हँ, हम हम केने रहियै। अहाँके ससुर एखन बाथरूममे पिछड़ि कऽ खसि पड़लखिन हँ, हुनका डाँड़ टूटि गेलनि हँ, तऽ हमरा अथाह लागि रहल अइ, हम असगरमे की करबै, केना करबै। ककरो कहियौ से हॉस्पिटल लऽ कऽ जाथि। तैयो आयत घर तऽ कहबै एक बेर हमरा फोन करब। हँ यै कनिया, ओकरा नहि कहबै तऽ ककरा कहबै? अखनी केना जेथिन? दुए दिन पकड़ेलखिन तऽ नौकरी पकड़ेलखिन गऽ। कम्पनीमे छुट्टी हेतै तहन ने जेथिन। हँ, अबै छथिन ने तऽ हम अहाँके बात करा देब। तैयो आयत घर तऽ कहबै एक बेर हमरा फोन करब। हुनका ने ई सब नहि कहथिन, ओ बहुत जल्दी घबरा जाइ छथिन। हुनका जे किछु भऽ जेतै तऽ हम केनाके रहब? अखन हम फोन रखै छी, बादमे बात करब। अच्छा माँ रखै छथिन। की भेल? कतऽ लागल छलहुँ फोनमे? किछु नहि, माँके फोन आयल, हुनसे बात करै छी। की कहै छलथि हे? सब बढ़िआँ ने? हँ, किछु खास नहि, कनि बाबूजी ने बाथरूमसँ गिर पड़ल, हुनकर डाँड़ टूटि गेलखिन। केना? अहाँ शान्त रहू ने, हम ने देखै छियै ने बाबूजीके केओ ले जेतै हॉस्पिटल देखा देथिन। अहाँ बस अपना करियर पर फोकस दियौ। सचमे अहाँ बड्ड सुन्दर छी, हम अहाँके पाबि कऽ धन्य भऽ गेलहुँ। कतऽ जा रहल छी, कतऽ जा रहल छी, अपने ही सोचमे बहल जा रहल छी। कतऽ जा रहल छी, कतऽ जा रहल छी, अपने ही सोचमे बहल जा रहल छी।